सम्हार दिए मदद कऽ दिए जखन तखन कतऽ कतऽ दिनिया छिछिया चलि जाइ है नहीं बुढ़वा घर है अरे तू तो स्कूल गेल छली तो तू कल आइली रे पेट दुखाय बड़ी कैस के हाँ ना ना ताची कहै छै कोर में दुखाय कोर में तोरा कथी कोर सड़क गेलौ चाहिए त या खाली नहीं पढ़े के बहाना नहीं पढ़े के बहाना आइए कत गेली रुक तो रही। कथी के हल्ला है की भेलै चाची की भेलै देखिए अहाँके बेटा लाडला स्कूल से चलि एलै पेट दुखाय के बहाना कर पेट दुखाय रे कोन रोग भ गेल बा तोरा हैं हजार दिना गेलिए डॉक्टर लग कहे कुछो नहीं है तोरा ए पढ़ा बाबा चलते नाटक ओना करे करै है एहन बच्चा के नहीं बुझै छियै पढ़े चलते नाटक करैत रहे है छै। नहीं पढ़बे त कथी के सौर खैबे पेट में मीठा मीठा दर्द होय मीठा दर्द होय त मीठा, मीठा दर्द हो दादा चले गेले कपार पसिए ने जाए मजा फसुआ कहलिए बाप अनपढ़ है गवार है औंटा छाप है कम से कम बेटा पढ़ल कहू रहतै। कते बाजी घोसै छै अनपढ़ गवार मुर्रा कैला कहै छी तऽ सोचलिए बाप मूरख है तऽ कम से कम बेटा के पढ़ा के बढ़िया करती या ऑफिसर बनैती नहीं है तैयो पढ़ल। से के गधा कोई ने जलेबी गेले से ले जाए के वाला कहे के काइलो कहे जे पेट में दर्द होइया काल ओहि साइड वही चले अरे आ तऽ परसुओ कहै छलै पेट दुखाय ओ तैया कत दुखाय छलै परसों बीच में आइ कतऽ होइया आय आय कथा रे नहीं पढ़बे त नौकरी करबै। पागल भऽ गेली तू चल तू हम नहि छी पागल ओकरा चाहै छियै पढ़ा लिखा के बड़का बनाए मारि पीट के बरक छियै नहीं माने है पढ़े नहीं माने है बहाना करके स्कूल से चल आवे है कैले नहीं पढ़े दै छी पेट दुखाए बाबा एक दिन तक कथी कहल के पता है मास्टर के कहल के मास्टर के कि हमर बाबा मर गेलै हमरा जाय तू घरे छुट्टी मांगि लेलकै। छुट्टी मांगि के चल गेलै झूठे एक दिना कहलकै हेड मास्टर के मतारि मरि गेली ताहि पर आबि गेली धिया पुता है ओकरा समझा बुझा के कभी से नहीं तऽ समझऽ वाला हाँ कते समझाते मन तऽ करैया छोड़ दियै हम केना जलमि गेलै उड़ाइत के मारि दो अखन तो कुछो कल हमर पोता के तऽ हां बड़ पोता हा जा पोता बाबू हमर ले चुगा ने चलू ये है बिगाड़ने सब ये है बिगाड़ने लबन चूस दै कोन ढंग के कपर जरू भऽ गेलै तोरा दुओ प्राणी के हम हटि दै छियौ एहि के बाद हमर तोरा के हाथ नहि लगबैया तो हमर पोता के तोही लात लगाब हम केला हाथ लगे बुआ चुप हम साइकिल लगाबै छी अइया अइया बुआ रे लाठी लाठी पकड़ हम साइकिल लगाबै मोर बाबा तब बाबा का छोड़ दे छोड़ दे हटबी टटबी के नहि कनिया वो हटले है वो बात नहीं बुझे है कोनिया ले रहैया केना भऽ गेलै कि जान गेलियै देबो हम नहि जाबे तू एहने करै छल तऽ कथी मारि देलियौ ओकरा सामने में मारा ना यार यह बुढ़वा है जे एकरा बिगाड़ने है नहीं तो हमर बेटा एहन छल बाबा हमरा उ करबा हम क्या क्या हमरा भेला कत से सर पारा चोरि ले बाजार खा आबू आबू आ कहि दै छी बाबू स्कूल छोड़े के तहन आब एकरा ऊपर विश्वास नहीं करब जा, जा, ई जा। नहा के खुरपाती आदमी है नहीं मारबा रे छौड़ा आ कहि देबै मास्टर के सबटा चीज कहि दिया जा रे स्कूल जाइए नहीं बात सिगरेट सब चीज पीबै है लाठी पकड़ कथी कहै छै जलमल है केना कहि देलिए स्कूल छोड़े के आब दिन हमरा बेसी बुद्धि न दे बुद्धि न दे बुझल ने बुझ रहते त गेते रह जाय दे जो अरे मुंह के अखने हम मुंह के अखने हम ढीला कऽ देबै दुओ जरू कहीं के चल, दिमाग नहीं है एकरा एको रत हमारी फूल सलक पोता के सब मार पीट के काट बना देलकै ला बुआ। मार मारे ई सब लाठी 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 समझ के खाली मारते रहे जब आब नहीं मारते बुआ नहीं मारते सुगा हमर नहीं मारते चल निमन से पढ़िए निमन से स्कूल जाइए वही वही मैडम बड़ी कैस के माल के एक पेना कौन मैडम छलै रौ तकरा तऽ हम निमन से पढ़िए बुआ पढ़ि लिख के बड़का आदमी बनही नीक से पढ़बे ने बुआ रौ तऽ जागिर करबे बाबा 10 रुपया दिया आ देबो की पाइ खाइ लए ने देबो तब लगा के चल बुझली ने हाँ हमरा तऽ धोतियो परेशान करै छै किनका धोती के हमरा अथी करऽ पड़लै हाँ कल। रहबो रो हम कनि धोती सरियाइ छियै की हाँ ते निमन से बैसल रहियै हाँ परेशान कऽ दैये धोतियो की कहै एतऽ कहूँ एना कर लै धोती तू नीक के रहियै स्कूल जे पढ़बे ने तऽ हम तोरा सब दिन ढौआ देबो पाइ देबो निमन जकाँ रहियै अथी कऽ के तकर बाद जागिर करियै कतऽ बिगड़ि जाइ छै सब किछु कऽ लिहे आ निमने से रहिए घरे अबिहे तऽ माय तोरा ले दूध भात बनेने रहतौ निमन से खा पर पढ़ि लिख के आदमी विद्वान बनै छै बिना पढ़ल लिखल के कोनो काम नहि छै से तऽ अरे या बाबू ए, पोता हमरो पोता अरे पिपी बौआ पिपी पिपी रहू अरे दुनू भगलै ई क्या कतऽ से बुझाइए फेर ई छौड़ा भागि गेलै ई पढ़ऽ के नाम में छौड़ा के की होइ छै की दिन गेलियै फेर आइ चोट्टा के हमें जतऽ भेट जेतै तकरा हम डेंगा देबै कह तऽ माय बाबू पिटै छलै ओकरा ततऽ से हम छोड़ा के अनलियै आ से ईटा धऽ कऽ भागि गेलै हमरो ई बेको बना देलक आ ई एकरा घर जेबै तऽ हम गर्दा उड़ा देबै रह आब कथी कहबै हम लड़ुआ उल्टे हमरा बात कहती दू प्राणी तेहन होइ छै ये ना पी ना कितना लवली दीदी केता है ठीक है भाई बड़ी स्वाख लगे छी रे बन था रे दीदियो का तो कोना पकड़ छै कोनो करम के न मुढौसा ले ना पी ना तू सब पा दिमाग के ना हाय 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 कतऽ भागि गेलै ई? आब कतऽ हम एकरा खोजबै आ घरे हम कथी कहबै कनिया सबके हमरा तऽ की कहियै जीना हराम कऽ के धऽ देलकै अगे लवली आय अगे हमर पिपही के देखली नंगा खानदान के अखन तऽ ओनियो भगलो पुरकै छै हमर खानदान के मरिए बाहर चिन्है छी तू हमरा ओहो। तोहर खानदान बड़ निमन हौ आँय ओ तऽ हे तऽ हमरा कहली लवली दीदी केना ओकर ठीक है तऽ बड़ चौंक लागै छै ओहन गो आदमी भेलै अगे ओकर से तऽ हम परेशान छी आ धिया पुता जे कहि देलकै तू नंगा खानदान के अभी सही बात कहै छै नंगा खानदान के नंगा ए कहि थोड़बा फेर जवान सम्हाल ले हाँ हमर जवान सब आइ दिन के बाद बजबो नहीं करिए ये तो कोयला आइलो बा पोता हमरा ल तोरा लगे लो कथी करे लो तोरा लगे ओतऽ से जा छोड़ा चिचिया तऽ भेट बिया त मारा पजरा तब हमरा कोई लवली दीदी रो एकरा आइ हम घर में देखेबै बेसी रुक। बाजे पूरा पिंगल पानी करी हब आइ ओहिना व्यर्थ भऽ जायत सबटा या के कौना भूता देबै यो आइ लागी तऽ लोक अखनी या my गे गे पागल बता कहीं का ओना कोइला बजै छै रौदा लागल में कोई आगी तपै है आइ आगी जे है भूमुर आगि है ओकरा ओहिना छोड़ि दियै हाँ ते सुइते रहू ना या या में हाँ। ये के बाजी तोरा जकाँ नहि छी हाँ जब भोज भेलै तऽ जाकऽ ओंघराय लगलै बापे पुते कऽ जे बाप जिनगी एहन भात देखने हे नहि छलियै से हो तो सुनू ना पहले हमर बात कथी कहलियै बाबू के बात मानि गेलै अपन छौड़ा तोरा हम लाख दिना कहलियो प्रेम से कही गे प्रेम से कही या बुढ़वा बदमाशियो कर रही है तऽ प्रेम से तऽ बच्चा के सुधारल कर तऽ से तऽ स्कूल चलि गेलै पढ़ऽ लगलै छौड़ा एखन तक आयल नहि है हैं कही दिन कर बाबा के जाओ पिपी एलो गेलै घर बाबू आय पिपी एलो घर पर पीपी के तऽ अहाँ स्कूल लेके गेल छी तऽ घर पर केना एतै अरे स्कूल तऽ हम लदाइ छलियै ने हैं भांग खैने छा तोही तऽ लगल से तऽ हम स्कूल लऽ के जाइ छलियै ओकरा बुझलिही हाँ। ई पाछू में ईटा दूटा धऽ देलको अपना कूद के भागि गेलै आब कतऽ गेलौ नहि गेलौ नहीं गए गए हमरा शंका लगे चढ़वा बढ़वा हमरा बेटा के मरवा देला बेटा हमर कतऽ है हमर बेटा के मरवा देला। देखे करिए देखे ए, अपन बेटा के चिन्है नहि छियै बाबू अहाँके तखन ते हम आगा कहने छलियै कि उबर खुरापाती है तऽ अहाँ कहली चल चल ले जाइ छी, कन्हा पर बुझलियै? चढ़ो कान में मुतो तऽ पता चलता हाँ ओकरा हम नहि चिन्है छियै कतऽ गेलै कतऽ नहि। कतऽ खोजबै हम ओकरा कतऽ स्कूलो के टाइम खोजबै? छूटल जाइ छै। गेल होतै कतौ छौड़ा जो घर खराब संगत सब जोरे भेटला दिमाग नाम के तोरा ये बुढ़बा बिगाड़ना अहाँके बेटा के एकरे हाथ सबसे बड़का तोरा दिमाग खराब छौ कथी ये करी हम अखन ता देखियो हमरा के चौक कह के गेला आ बुढ़ा के कहल त बुढ़ा हमरे 10 टा गारि पर के चलि एलै के कहल के चौक अहाँ के बेटा आ अखन ता देखली उ हे खेसारी के खेत में बैठ के बीड़ी पिए बीड़ी के अखन खेसारी खेत में- कहै छली ना हम कहै छली ना बीड़ी पिए है तऽ ताहि दुआरे थोड़ा कूद के भागि गेलै ने चल तोहर चढ़ाला चल ता हां चल ता यार चटनी का कह देबै रे चचा ना पई दारि लऽ कऽ नहि काटि देली तऽ फेर हमर नाम ने हम नहीं ने अपना बाबा के चकमा दे के भाग गेलिए साइकिल साइकिल पर ईटा दुगो रख देले हमर बाबा गाड़ी चलते चलते चल जात रहले। तो बढ़िया है नी दोस्त। ओनाहिते बंक मार मार के स्कूल बहिर आइब नहीं। हां ओनाहिते के सब दिन भाग सब दिन भाग सब आएब। दिन। चार गो ईटे धो दे, चार गो ईटे धो दे तो भारी लगते अपने चल जाए। तोरा सबके बियर बीड़ी पिएला टेंशन ले के हमर डब्बे के डब्बे रहे। होते होते हाँ। एगो पॉकेटे किन ले, एगो आरो लाओ ना। हम लड़ा लेब। आज जब हमर बाबा गेल हती स्कूल ले त हमर बाबा तक त पछाड़ी में कहाँ गेले और बाबा तोरा इते हती तो ईटे ही खा रही है, ईटे बड़ा बातें हुई में तो पूछते अभी दोता है। हां आ उठने लवली लवली कब कथी कहलियै गेल लवली दीदी बड़ी चुआक छी चुआक कहली लवली के चीज कहलिए। बढ़िया काम कर लिया। अब ओनाहिते करो पीपी सब दिन चला हाँ। 10 बजे के टाइम में मैं तो जमे दो ग्रुप रहो। डाक लगे हो। हां ए, ये में कते बढ़िया लगी से देखी छियै पी ओनाहिते क के। हां नाइस। हां पियो कस के दम मारू कस के कस के। हां हां भेड़िया भेड़ी पीपी के। कुकुर बिलाई के धिया पुता सब भगला कि ने गाय पकड़ त देखा डाक तू तब त ए गए गई माय पूरा मुट्ठी लेने आए। या कर या कर या दो या के स्कूल या के स्कूल तू हमरा गाय बात सुनबे वाला काम करे जा। यहाँ कहीं चली हम अहाँ के तो हम पति आई नहीं चली देखलिए ले मार ना। देबै हम। हाँ। हमरा चुआक कहै छला आब ले मार खो। मौसी होतो मौसी के चुआक कहबे। मौसी ना तो दीदी होते। मौसी होतो आब तोर मौसी होतो ई। हां अरे कौन तिथि में जन्मल हो डेट नहीं याद है अहाँ के नहीं पता है से? हमरा पता रहते त तहिये चढ़वा के मारि दितियै। केना के एहन अबूझ भ गेलै हँ? टोला के जते मूर्ख हवा सब है सबके बैठा के बीड़ी पीबै। सुन हमर बात सुन, तोरा सबके एते दिन कहली ने हम बुझे तोही सब गलती छै, लेकिन सरवा त कुछो नहीं कर बाबू। मार ना छोड़ दे बाबू। पूर दारा छिलमिला या मारा। बाबू आब हम सब कुछो नहीं करब, आब अहाँ के हवाले हमर बेटा लियो केना सुधार हमरा नहीं सुधरत सुधरत देखला त चोट लगे। ए तो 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 मारे हो गुदगुदी लगवाला आने दे। फेर आके बात पीबे फिर पीबे। आ स्कूल के बात को स्कूल जाबे स्कूल जबा के नहीं जेबा, जेबा के नहीं जेबा तू? आई हो बा आँय? पहिले ओकरा से पूछ ला तब एगो बात बतियाई। जेबा के रे नहीं जेबा? बात ना जेबै फेर आके बात एना करे भागबी? नहीं। आ भागली त हम मुंह में मारबो। नहीं भागता सुना ना बीड़ी का स्वाद केहन होई है? हमरा की जान गेली हम कहियो पिलियो। ए आरो हो रा आरो हो अथी स्वाद केहन है सुन ना। केहन है देखा दे। लबरी मौगी तो बात नहीं बुझै छै थूरा के थोड़ा जल माल के बाप के लुंगी बड़ महके पता नहीं पता नहीं। ए सेंट छे छिटने जे सेंटन सेंटन मह ले लगा उठ चल स्कूल अखने हम अगरा स्कूल जेबै चल। आई नहीं जेबै काल्हि तो जेबै सब दिन काल्हि तो सब दिन जेबै। ए भीतर तोहर बाप जता तो तोही छे सब दिन के बहाना बड़ा है। कहीं क्या ले ले चल चल सान कह आरो के धऽ बीड़ी है। देने है। फेंक ले चल। आरो बीड़ी है चल रे चल घरे चल ओकरा हम से देखियो देखियो ना आरो है के बीड़ी छीन ले। चल फेंक देली हम। चलो चल मन के शांति मिललै। जतैया के कोदारि के कामे नहीं भेल छड़ा के काटे वाला छलियै चल घरे कट।